भौजी यै, सुनै छियै यै? की भेल? पियब। कथी पीबै? यै। कथी पियब? कथी पीबै, कहबै तब ने। पियब। पियब? कथी पियब? कपर जरुआ नहि तहन। पियब यै। कथी पीबै? ए पीबै। बस, कथी पीबै यौ? पीबै जाउ। कहै छियै कथी पीबै तऽ बजबे ने करै छियै। पियब। सुनियौ ने। हँ तऽ कहू ने, की पीबै? पियब हम, एनी आउ ने। हँ तऽ कहू ने, की पीबै? पियब। सीधे पियब टिक जरुआ नहि तने यहाँ पर गाड़ि देबो मोर। हम की बात की पीब? चाय पीबै, बनाउ। चाय तऽ सीधा बोलियौ ने, चाय पीबै तऽ ई की जाउ। पियब पियब करै बैठै छी? छी, जाउ। ठीक छै, बैठू, हम बना कऽ लाब। जाउ ने ने। ठीक छै, बैठू। कतऽ सस्ते मे राखि देने छै, चाइयो बनेबै। खाली चाय पीते पियब पियब आ सीधा मुँहे बजै छै हँ जे पियब। कपड़ दरबा खाली मोने के डाकैत रहै छै। हलियो, तखन से पियब पियब करै छलियै हन। इएह चाय देह जरा कऽ राखि दै छै कपर जर। दुनू गोरा इएह पियू ने। ठीक छै, पियू ने। हम कहब शुरू तऽ अहाँ पियब। हम कहब रुकू तऽ अहाँ रुकब। ठीक? हमहूँ अहाँ कहब शुरू तऽ हम पियब, अहाँ कहबै रुकू तऽ हम रुकब। ठीक छै, पियू। लिअ, शुरू। रुकू, आब हमरा पिया दिअ, एते नहि। रुकू, ल। खाली अहीं पियै छियै यौ? नहि, अहाँ तखन से पीने जाइ छी तऽ। अहीं पी लिअ, हम नहि पियब। आरो सुन लिअ, शुरू, शुरू, रुकू, ल। लिअ, अहाँ अपन चाय अपने पियू। शुरू। कल आँखि नहि देखने छै की? शुरू। बना कऽ अनलहुँ तऽ नहि हम पियब, अहीं पी पी। ले ले ले। नहि, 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 ले। नहि। ले ले, शुरू, रुको। कपड़ जरुआ कोन मनुख छै, बक लेलहा ढह लेलहा। इएह खातिर तखन से कहै छलै पिय पिय। कनि माथा दबा दियौ। हमरा नहि माथा उठा दबायल होइए, जाउ। सुनू ने ये। कहै छी नहि होइए तऽ की सुनू ने यौ? सुनियौ हटू, ना। बस हमरा नहि होइए दबायल, अहाँ अपन पी लेलहुँ, जाइ छी धोहै लए बकलो लहा। भौजी यै। कथी भेल अहाँके यौ? एने आउ ने। की कहै छी? बैठियौ ने। की बैठियौ ने? कथी कहै छियै, पहिले कहबै तब ने। भूख लागल छै, एगो रोटी बना ने, चाय तऽ पिया देलहुँ। चाय बनेलहुँ तऽ हमरा पियैए नहि देलहुँ, आब कहै छी भूख लगल। एगो रोटी आनि कऽ दऽ दियौ, पका दियौ। कते भूख लगैए। ठीक छै, हम जाइ छी बना कऽ लऽ अबै छी। पेट छियै कि खेत छियै? किया नहि गेलियै? एगो भौजियो है, सेहो खाय लए मंगै छियै तऽ चिचिया लगै छै। हमरो जे दूगो भौजी रहितै। भैया केना एकरा पालैत हेतै, रातिमे केना की करैत हेतै? हौ, जल्दी लाउ ने यै। ये भूख लागल, जल्दी लाउ ने। आओ, जल्दी आओ। हँ, लियौ, खाउ। लो। हर से तऽ भूखाले रहै छै। मे आबै छै तऽ उल्टल अलगे झगड़ा फरना आबैत रहै छै। बैठू। आ भए कहलक जूता खींच तऽ मजा खींच, आ ई अलगे रहै छै देह पर डाही। दुनू गोरा खाउ। हम नहि खायब, अहीं खाउ। पहिने हम खाइ छी, अहाँ, अहाँके फेर खायब। खाउ, हम नहि खायब। माथा खराब कए कऽ राखि दै छी। एखन भूख लगैए, एखन चाय बनाउ। लिअ। बस हम नहि खाइ छी। बाबियो ना, मुँह बाबियो नहि ना। नहि नहि, हम नहि, हम खाइ। बाबियो ना। खइयो, रुस रहलियै अहाँ। अहीं खाउ ने यौ। अहाँ एना करियौ ने। कते ठकै छै कहू तऽ, इएह पर गाड़ि देबो तऽ लगतौ। वाह, उल्टा ले हमही देलियै, हमरे कहैया कि मुँह मे हलियै खाउ, आ केना कऽ छीन लेलक। खा दिअ, भूख लागल दै छियै, पातर भए जाइ छियै। अहाँके लाज नहि होइए भौजाइ सबमे एना मुँह लऽ दऽ कऽ छीनै छियै से? भौजी भैया कथी लए सुनू यै। की की कहियौ ने। अहाँके जे काकाके बेटी छल, बियाह भऽ गेलै? नहि, किया से करबै? नंबर दिअ ने, बात कर दिअ। अहाँ सबसँ हमर काका बेटी नहि बात करे वाला इ। ओहि दिन गेल छलियै तऽ लाइन मारै छल कॉल पर से। अहाँ सब सबके तऽ पुछबो नहि करै छै, लाइन की मारतै? जाउ। ये ठीक, कॉल पर से हमरा हल्ला करै छलै। की बात करै छी? जे पुछबै अहाँ। हम पुछबै नहि से। ठीक है। कथी ठीक है यौ? ठीक है, खा लिअ। हम नहि खाइ छी, खाउ। नहि नहि नहि, खाउ खाउ, अहीं खाउ, हम नहि खायब। अहीं के भूख लगल यऽ, दाली दर पैसल यऽ पेट मे। पेट छी कि खेत छी? खा लिअ अहीं। रोटी माय तऽ चरचराइत आबैत हैत ओने से। सुनियौ ने, इएह हम कनि खिचड़ी नेने आउ, खिचड़ी कनिए बना लेने ने नेने। देखियौ, आब रोटी खेलकै, भुजिया खेलकै, आब कहै छै खिचड़ियो खेबै। ई रोटी दै। भरि दिना हमरा तऽ ई भूखे के राखि दै छै। गै माय, गै माय। जरल है। अच्छा अच्छा, ई ई राखि देबै, इएहमे अल्लू है, खिचड़ी कनि नेने जाउ। किया अहाँ एते माथा के भुकबै बाल छियै? बन से तऽ एलियै, एकटा काम नहि घरमे करै छै। देखह, एते खान पर एलियै ताबे सबटा काज अहिना से ने माल के खाय लए देलकै हन, ने अंगना घर के काज भेलै हन। एहन मौगी एलै ना भैया, बड़ एहन बड़ मौगी एकटा काज केलकै हन? एना करतै तऽ दिन गुजर की जेतै। काम करबै? ओ अलगे कहै छै हम चाय पियौ। बासन कुसन धैले छै, माल के एकटा खाय लए पड़बे नहि ओ केलै कहै छै हन। चाय पियब, घास कहै छै भुजिया खायब, रोटी खायब। एगो घास नहि छै दूरा पर, कहने छलियै घास अनै लए। आँय? खन बेटा कहैया जूता खींचू, मोजा खींचू, हया ऊ कहैया ई बना कऽ दियौ, ऊ बना कऽ दियौ। केना केना हम करू? एना के घास लए तू जदी ना, घास नहि अनबिही? हम नहि बाध ताध जाइ छियै, माल के घास लऽ जाइ छियै। माल की खेतै? आब की खेतै से अहाँ बुझू। साँझ में गाय नहि लगतै तऽ कतऽ से दूध औतै से कह तऽ। घास लए जैतियै आ ने। की हाँ। कानू आ चाहे जे जे कए कानू, आइ तऽ हमरा नहिये टा लगतै गाय, आ नहि नहि गै। लगतै तऽ आइ तोरा नतीजा लगेबौ। भए गै। ई बुढ़िया के लड़ै के मन छै, जहिया मिठाइ लड़ै नहि खिया छै कऽ तहिया मिठाइ भात दऽ इएह छौड़ा सबटा करै छै, ई छौड़ा सबटा करै छै। पानि देने गै। तोरा हम बुझै छौ, कहबै छौ बौआ के, बौआ देखै छ एहि छौड़ा संगे एकरा हट घड़ी अंगने मे रहैत। जे पानि हम देने कहै गै। छियै गै। जे ई अंगने मे किया रहै छ? ओहो अंगना तऽ मे, ओहो किया अंगना रहै मे छै अंगना मे? किया एखने आयल हन, आँय? दूध वाला कहै छै खाय लए दे हमरा। खाय लए दे। भौजी यै, पानि दे, हमर खाना बात खा। हेतै घरमे। हे देखियौ ने दूध कटुआ कऽ। दूध कट्टू छ, तोरा से बियाह होइ छै। देखियौ हमर बेटा दूध केहन कटुआ छै। पानि पानि दे गै। हे माय से मांगू ने, हमरा से किया मांगै छी? अहाँ भुजिया बनै छै। माय से मांगू बेटा, भुजिया लै छी। एकटा दूरा पर घास नहि छै, हम भरि दिन गोटू खा गेलियनि बाधमे। पानि दे भरि दिन गै। छियै गोटू बाधमे। उखाड़ै छै। आ एकटा काज एगो नहि बात करै छै। से क्या काम छै तऽ कहै छै हम करै छी। हम कहै छै अंगना मे एते अंगना मे सुतल सुतल देखा। आँय, से तऽ करै छियै से नहि देखै छथिन। ले शरम में सुतल सुतल है। कथी के लाज पूरा हेतै? बाध में छै आ हम अंगना में सुतल कथी के लाज ना, हेतै? एते काम धंधा करै छियै से नहि होइ छै? से नहि होइ छै। लाज होइ छै, लहरा में लाज सुतल होइ छै। रहिया जा, लहरा में सुतिया जे। पानि दिअ ने यै भौजी। नहिरा जाइ छियै, नहिरा जाइ छियै तऽ हाँ। सुतबै। सबटा लड़िते झगड़िते अहिना कहै छलै भौजा। गै, मौगिया पार्टी में जो। तोहर रहै छै। आवाज हमरा पार्ट मे किया रहत? हम कहै छियै हमरा बड़का पार्ट मे बौआ के किया आवाज रहत? कहै छियै। हमरा पार्ट मे नहि रहै। लोक सब ई सब देखावा लेल छै, तऽ एहिके सीरियस नहि लेबै। बेटी पुतोह पर एना नहि बजबै ने, एते काज के लए बजबै ने, काज करेबै आब बेटी आ पुतोह से काज मजाके मजाके मे एगो रोटी खा गेलियै। हँ हँ, अहाँ सबके बड़का हमरा से जे हैत तकरा प्रणाम करै छी, जे हमरा से छोट छी बौआ बुच्ची ओकरा हम आशीर्वाद दै छी। हमसब कॉमेडी बनबै छी तऽ अहाँ आ सब सब बुरा नहि देखू, मानबै। अगर अच्छा लगे तऽ लाइक करू, सब्सक्राइब सब्सक्राइब करू, करू, कमेंट बेल आइकन बॉक्स में आकर घंटी दबाना जेहन होइया मत गलत भूलबै। होइया सही होइया जरूर लिखब। अहाँ सबके हमसब कहबे करब ने, करबै तऽ अहाँ अपने मर्जी से।